हमरा बेटी के खुशी तरह से देखल नहीं जाय छौ, जरनी बड़ी छौ, हम नहीं जानी छी। ये बजनिया तू सब दिन हमरा देख के जड़ते रहा बुझली, लेकिन तोरा बुते कुछो होय वाला नहीं, भाग तो से। गे बेटी छोड़ दे ना गे, तू कैला ओकरा बात का टेंशन ले छे, ओकरा कुछो बजला से कुछो बिगड़े वाला है यार। मैं सब दिन टांग अरबैत रहे, कथू ने कथू करबै त एना केला कर छो ना। शांत रह, तोरा हम देबू पैसा से ना। आय कुछो कर, हमरा कोन मतलब, झूठे के हमहूँ बड़ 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 करैत रहै छियै। जब हमरा बात के कोनो वैल्यूए नहि है तऽ हम कैले केकरो समझेबै या बुझेबै। ओकर बेटी है, जेना मन हेतै तेना करेतै करतै, ओहिसँ हमरा कोन मतलब। मने नहि माने है, हम सोचै छियै अपन आदमी है, कोनो आन बिरान है, आ समझाबै छी तऽ उल्टे हमही फँसि जाइ छी, हमही दूगो बात सुनि लै छी। एक रत्तीके जाँत है, बुझै हम बड़ काबिल छी, बड़ समझदार छी, आ दिमाग तऽ है एको रत्ती नहि, बुढ़िया मन चढ़ा कऽ धऽ। आये भौजी एते केना बड़बड़ाइ छियै? कैले बड़बड़ेबै बौआ, लोकके नीको बात समझाबै छियै तऽ सोचैत रहै छै बुरे बात समझाबी। आये भौजी केकरा समझाबै छी से नहि बात मानी हवा। एगो छै बिरनी के खोता ठसकी, ओकरे समझेलियै बुझेलियै तऽ बुढ़िया हमरे दूगो चारि गो बात सुना देलकै ग। ए भौजी अहाँ बुझै छियै कि ओहि घरमे हमर बातके वैल्यू नहि हवा, तऽ केना जाइ छियै समझा ले, छोड़ दियौ ने दुनू मतारी बेटी कुछो करू। ये बौआ केना छोड़ि दू ओकरा, जे हम देखै छी उदाम भऽ कऽ चलैत तऽ हमरा देखल पार नहि लगैया, आ कहूँ जे काल्हिके दिनमे ऊँच नीच भऽ गेलै तऽ परिवारे टा पर पड़तै कि हमरो पर पड़तै, हमहूँ तऽ ओहि परिवारके हिस्सा छी ने, उएह सोचि कऽ ओहि सबके समझाबै छी। ए भौजी अहाँ चाहै छी ठसकीके सुधारेके लागे आइ, आ बड़की मम्मी मन चढ़ा के धऽ दिन तऽ अहाँ कथी करबै, छोड़ि दियौ अपन। ये बौआ हमहूँ चाहैत रहै छी जे नहि किछो कहबै, लेकिन एहन कुछ चालि सब चलै छै ने जे हम कहै पर मजबूर भऽ जाइ छियै आ हमरा मुँहसँ बजा जाइ है, तऽ हम कथी करू से कहू। भौजी एकरा सबके बात पर ध्यान नहि दू, अपन काम धंधा पर मात्र ध्यान दू। हाँ बौआ अहूँ ठीके बात कहै छियै, हमरा अपना काम धंधा पर ध्यान देबक चाही, दोसर बात पर नहि। होते बौआ अहूँ ठीके बात कहै छियै, हमरा अपना काम धंधा पर मन लगाबक चाही, दोसर बात पर नहि। जाउ अहाँ पढ़ू लिखू गऽ, हमहूँ जाइ छी कनिका काम धंधा सब कऽ लेब। My my गई my, सुनबो न कर my. दूर कथी भेलो कला चिचिया छै? एक बजे ने सुनै छी तू। कथी भेलो? My काल्हि जे हम पैसा दिया कहने छलहुँ पैसा देता, घर में लाबि के तऽ रखले छी 10 बजे से, तोर साथी रहलो फोन कैले कहलको पैसा दिया। हाँ दे ना, ओकरा दिया पड़तै जरूरी है। अच्छा रुक लेके अबै छी, जल्दी ला। दुखाय हमरा भगवान। ले एहने एहिमे धऽ के ले जो कि उ देखे नहीं। पूरा पैसा हो ना? हाँ पूरे है जो ना। ले जल्दी आई है फिर होते। ठसके जाए ठसके कहाँ जाइ छी? भैया नहीं कतो, जरूरी काम है। जरूरी काम? कोन काम हो गया? अते अभी हमरा कहे के टाइम नहीं है, एपो तक कहब लग जाइ छै बाय। तोरी के एकरा एहन कोन जरूरी काम है जे एको मिनट बातो न कऽ सकिए। My यहाँ बैठल छे। हाँ रे ओहने बैठल छी, की करू तऽ काम धंधा कोनो हेबे न करे। My कहले खाना पीना खैले? हाँ रे हम खैलियै, आ तू कतऽ रहै छी भुखले प्यासले बौआइ ढनाइ दाइ? छोड़ न my, हमरा लिए नाश्ता खैले, हमरा बारे में कला सोचै छै। कहलियौ ठसकी के देखलियौ रास्ता पर अकेले जाइत, कहाँ गेलू? कतौ न गेलियै बेटा रे, हॉस्पिटल गेलियै, ओकरा साथी के मन खराब है बुझली, तऽ ओ एकरे से भेंट करे गेलियै। हॉस्पिटल गेलियै ओहि ला न कोनो बात, लेकिन ओकरा केकरो संग कऽ के जाय के चाही न। दुलारी रहलै, दुलारी के ले जैती, चाहे हमरे कहैत हमही पहुंचा दितियै तऽ अकेले जतै। रे तू ओकरा लागी कैला ओते टेंशन लै छै? आँय ठसकी आब धिया पुता रहि गेलै, जर जवान भऽ गेलै, ओकरो बुद्धि भेलै। हमरा विश्वास है हमर बेटी कतौ जतै ना तऽ सुरक्षित अपना घरे अतै, बुझले कि ना? ओहि लागी तू टेंशन उंशन नहि ले। आ तू कतऽ गेल छलियै? हम गेल रहलियै फ्रूटी से भेंट करे, बुझले माय बोलेले रहलियै ना, भेंट करे चलि गेल रहलियै। आइ रे बेटा तू जे ओकरा ओते बार बार भेटे जाइ छी तऽ तू ही पसंद करै छी ओकरा कि ओहो तोरा पसंद करियो? कहबे केना की तब ने बात बुझबै। गे my पसंद के में कोन बात है, ओहो उतने चाहै छै जते हम चाहै छी ओकरा, बुझले? आ उ तऽ अपना घरे आबेला मारि कैले है, बुझलियै? उ कहै छै भेटब अहाँके मम्मी से भेटब, हमे छी रोकि के रखले ओकरा। तेहन बात है बेटा रे, हाँ। तऽ चल ना फोन कर ना अभी तऽ ला ना घरे भेटा ना। केना लिए भी घरे? हम न सोचै छी, हमरा न बा दिमाग। घरे जे लेबही आ उ एगो घर में पहले से बैठल हो, ओकरा जे देखते तो ओकरा मन में की होतै? हाँ बेटा, से तो सही बात कहै छी। तोरे से होतौ। गे मौगी छै गे, गे मनुष। हाँ my, निकाल ना। कत कर छै गे? कहाँ कथू? अये सुन, पैसा दै छियौ, बाजार जो आ घर के जते सामान घटल है, तरकारी तीमन सब सब ल लिहे। माय, अहाँ अपने से चलि जेबै तऽ नहि होतै। हम कहियो हटिया बाजार नहि केने छियै, हमरा से थोड़ी होतै सामान कीनल। कैला तू आदमी नहीं छीही? सब दिन हम ही करबौ तो तू कहिया सिखबे? जो पैसा दे छु, दे दे, दे बेटा। निकाल ना। सिरहनो तरी बैठा हुआ थे रे। जाओ सिरहाना तर में पैसा है, ले ला जा बच्चा, जान ना। जाओ ना, ओहिमे है। बड़ी गबर घाट है तोरो, लेकिन माय दिमाग के माने पड़तो। रुक ना, पहले जाए ना दे। बड़ी गबर घाट है, एक बोली नहीं सुन तू। भेटलो? हाँ। जा निमन से सब सामान किन के लइहा आराम से। गेलो गेलो रे बेटा रे, जल्दी फोन कर, फोन कर जल्दी, हमरा पुतहु से बतियाएब हम। कते टाइम हो गेल, कखनी हम एकरा फोन केलियै नहि तक। चलि एलियै? हाँ। कते लेट कतऽ लगा देलियै? हमरा लेट लागि गेल। आइयो, एते लेट कतऽ लागि गेल? कखनी कहाँ समय लए वेट करै छी। आइयो, हम पैसा लेबै तब ने बाइक आगे अहाँके चलि जेबै। अच्छा ठीक है, लौ जाय पड़तै। लोग गिर गए 50 रुपया। हेतै। आइए, ये छै हॉस्पिटल? घर के आदमी के आँख में कथी धूल झोंकै छियै? घर के आदमी बेवकूफ है? अहाँ तऽ कहलियै माय के हॉस्पिटल में हमर साथी भरना है, ओकरा है पैसा के जरूरी, आ पैसा दै छियै अहाँ एकरा। ई के है? बड नीक काम करै छियै अहाँ, भाई बाप के पगड़ी ऊँचा करै छियै, घर से बहाना मारि के ढौआ लाबै छियै आ कोन दिन छोरा मर्दाबा पर लुटाबै छियै। आँय लिअ, जे मन होइए ने से करू, खानदान के नाम ऊँचा करू अहाँ सब। भौजी, हे भौजी, गोर लगे छी, माय के ई बात नहीं कहबै। माय जे ई बात जानतै तऽ हमरा पर कथी सोचतै? भौजी, हम दोबारा से ई काम नहीं करबै, हमरा माफ कर दो। छोड़ू, ओतले नाटक हमरा लग नहि करू। भौजी। यौ उठू तऽ, अहाँ केला एते टेंशन लै छी? हम छी ने, सब कुछ सम्हारि लेबै। माय बुझतै तऽ हमरा पर कथी सोचतै? यौ, अहाँ टेंशन एते नहि लिअ। एकटा बात कहू तऽ, अहाँ पर अहाँके माय बेसी विश्वास करै कि अहाँ भौजी पर? हमरा पर। तऽ अहाँ पर करै ने, तऽ अहाँ तऽ ओकरा फंसाबि सकै छी आराम से झूठ फूस बैस के, तब केला एते टेंशन करै छी? तैयो हमरा डर होइया यौ, कोन ठीक कहि देतै माय ओकरा बात पर विश्वास कर लेतै। हे, एहि बात सबके लागि एको रत्ती टेंशन नहि करू, बुझली कि नहि? अगर कोनो बात होतै ने तऽ हम छी ने। अभी जाउ अहाँ, हमरो जाय पड़तै के। होते लू, जाउ, ठीक से जाउ। होतै। की करू, कते बौआउ आब? बौआइत बौआइत मन थाकि गेल। आब घरवालीके चेहरा सामने अबैए तऽ मन करैए घरमे जेबे नहि करती, लेकिन आब करू तऽ करू की? बाहर हमरा ओते गुंजाइश होतै नहि। केओ 2 रुपैआ दैए, केओ 4 रुपैआ दैए, केओ 10 रुपैआ दैए, केओ 5 रुपैआ दैए, ओहिसँ पेट भरतै? एकरे कहै छै जे केहुना तऽ अपने घर होइ छै, अपन आदमी अपने होइ छै, अपन घर अपने होइ छै। आब घुरि फिर कऽ आब हमरा घरे जाही पड़त। इस शहरमे हमरा गुंजाइश नहि होवऽवला। केहुना अपने घर निमन, केहनो रहे, अपने धियापुता, अपने घरवाली, अपने घर निमन होइ छै। ताहि दुआरे दूगो बातो सहि कऽ अपना घरमे तऽ रहब ने, घर ही जाइ छी अपना गाममे। की करबै आब, घरेवाली तऽ है। दूगो बातो कहते तऽ सहिए करा। चल रे मन, अपन घर चल। कहाँ अलियै भौजी ये ठसकी? हाँ, बोरी खान गेली अपना साथी से भेंट करे। आ मौगी के पठेले छली तऽ चलि आयल। ए, कहलियै कनि राखू, बादमे करै छी। हाँ, की बात कह न। ठसकी कतऽ हो न लो घरे अभी तक? रे लाग जाइ है टाइम हॉस्पिटल में, आब गेल ही तऽ तुरंते चलि आबू कहतै न। एगो बात कहता, हॉस्पिटले गेल हो कि आरो कहीं गेल हो? रे हमरा हॉस्पिटले कह के गेलै। रे तोरा हमरा बात पर विश्वास नहीं होई हो? हॉस्पिटले गेल है। माय, हमरा न बुझाइ छौ ठसकी तोरा सही सही बात कह के गेल हो। ओ आयल लो। कतऽ छली बुआ गे? ठसकी कहाँ गेल रहले हँ? कतऽ गेल छलियै? गेल छलियै माय के कहि के साथी लग। झूठ बजै छै तू हमरा ला। साथी लग गेल रहली तू? सही सही बोल, कहाँ गेल रहले हँ? कतऽ गेल छलियै? जतऽ जेबै ओतै ने कहबो, हम झूठ केला बजबै? कथी सब घोल पचक्का करै छै? कथी बात है? माय, हमरा न पता रहलू ई छौड़ी एहन निकलतू। जाइ छौ कहीं आ कहीं और के नाम लै छौ, पूरा बिगड़ गेल हुई। अहाँ सब झूठे के केना ठसकी पर शंका करै छियै? ठसकी कतौ ने गेल छलै, गेल छलै हॉस्पिटल साथी के भेंट करऽ। ए, तऽ अहाँके मन कथी, हम झूठ बजै छियै आँय? अरे कथी भेल रे, कह न, कथी लागी तीनू एक दूसरे के कथी कथी करै छी? कथी कह देलकै ठसकी जहाँ ओकरा पर ओते शंका करै छियै? सुनऽ चाहै छै? सुनऽ चाहै छै तऽ सुन। तू सबसे बड़का गुंडी तऽ तू छै, जेकरा गलतो काम में सपोर्ट करै छी एकरा। कथी सही है, कथी गलत है ना, से बात एहि घर के गार्जियन कहियो नहीं समझ पाबते। जे कुछ भऽ रहल है ना, सबटा गार्जियन के कमी कमजोरी है। भगवान मुंह देले हो ना, तऽ जेहन सेहन ना बोल, न तऽ जीव काट के हाथ में धरा देबो। रे बेटा, बोल तू केना ना, ओकरा तऽ आरो चुस्की लेवे मन लगै छौ तऽ नहीं बोल तू ही। एहिमे हमर कोन गलती माय? ठसकी के तऽ मन अहें बढ़ेने छियै ना, हम बढ़ेने छियै? आगे इहे सब करे जाइ छी बारा। हम नहीं जान छली कि तू यहाँ निकलबे। आज दिन से जे हम सुन लेली ना तऽ ठीक बात न होतो। ला मोबाइल। कथी करबही बेटा? माय, ओकरा निमन से समझो आ तू समझ जो निमन से। गलत काम जे करै छै, ओहिमे जे सपोर्ट कैले तऽ हमरा से बुरा कोई न हो, तू कहि दै छी। अच्छा शांत हो तू, छोट मोट बात है, लेकिन कोनो बात नहीं बढ़ो, बुझले है? जो ना, कथी मुँह ताके छै? छोट बात ही। चुप। हमर भैया ना एक नंबर के खराब आदमी है, एक रति बात के पहाड़ एते बनौने है। हम तो कहै छलै कि भौजी कहने, लेकिन नहीं, वो अपने से देखलक के। हम तो भौजी के गलत समझै छलियै। की करू, हमरा तऽ टेंशन होइ है, दिमागे नहीं काम कर। भौजी, अहाँ जे देखली हमरा और मायके नहीं कहले ई बात, ओहि लागी thank you. एहिमे thank you के कोन बात है बौआ? अहाँ तऽ धिया पुता छियै, नादान छियै, छओ पाँच नहि बुझै छियै। भले अहाँ अपन भौजा हमरा नहि समझै छियै, लेकिन हम अहाँके छोट बहिन समझै छी और अहाँ हमर ननैद छी। ओहन बात नहीं है भौजी, हमहूँ अहाँके अपन मानै छी। लेकिन एगो बात कहू तऽ भौजी, प्यार करनाइ कोनो गलत बात है? देखू बौआ, प्यार केनाइ गलत बात नहि होइ छै, लेकिन प्यारो करल जाइ है उमेर देख के नहि। अभी अहाँके कोन उमेर भऽ गेल से कहू तऽ? ये भौजी, हमहूँ चाहै छी ओकरा, ओहो चाहे हमरा, तऽ एहिमे कोन गलत बात करै छियै हम? यौ बौआ, प्यारो करल जाइ है ना तऽ सही इंसान जरे, आ हमरा नहि बुझायल ओ छौड़ा सही इंसान है। आनि काल्हि अहाँके धोखा दऽ देत। अते विश्वास नहि करू ककरो पर। भौजी, ओकरा बारे में अहाँ एक शब्द नहीं बोल सकती, बुझलिए? वो हमरा लागी जान पर सब कुछ है, बुझलिए? ये बौआ, अभी अहाँके प्यारके नशा लागल यऽ। जहिया प्यारके नशा उतरत ने, तहिया पता चलत भौजी सही कहै छलै कि गलत। भौजी, अहाँ जान गेली सब बात, एहिके मतलब कथी? हमरा सलाह दै ला अबै छी आँय अहाँ? कथी दुनियो कह देना तऽ ओकरा हम नहीं छोड़बै, बुझलिए? हमर जानो चलि जेतै तबो। देखू बौआ, हम हाथ जोड़ि कऽ कहै छी, अहाँ एते नहि पीताउ। हम भौजाइके नाते अहाँके समझेली बुझेली। एकटा बात कहू तऽ, इएह बात हम जेबै दोसरके समझाबऽ? अहाँ अपन आदमी छी तऽ ने समझाबै छी, गलत रास्ता पर से रोकै छी अहाँके। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।